बाप। गेलो। इंडिया के पेट्रोल पंप में 106 रुपये भाव से अब और हमनी सबके है ना नेपाल में 216.5, 216.5 रुपये हो पेट्रोल पंप। देखिए दू दू ये लगे में है दुनू देश, आ फर्क कते के हो गेलै, बाप रे। 500 नेपाली के तेल भर। नमस्ते साथी सब, आइए है ना हम पेट्रोल भरावे गेल रहली अपने पड़ोसी देश भारत यानी कि बिहार में। तो वहाँ गेल रहली तो है ना आइ के रेट होबो जेना इंडिया में पूरे ऑल इंडिया में 103 रुपया भाव, बट है ना बिहार में 105 रुपया भाव। बट है ना आइ के पेट्रोल पंप पर गेल रहली तो 106 रुपया कुछ पैसा वाला। और अपना नेपाल के जे 16 तारीख के रेट होबो आई मतलब बढ़ल नंबर गूगल के अनुसार तो मतलब एक 216 रुपया हबो। तो देखियो कते डिफरेंस हबो कि आब जेना 106 रुपया भाड़ू के भऽ जाइए 172 रुपया लमसम लमसम नेपाली, और जेना 216 तो कते के एक तो एके बेजी डिफरेंस भऽ जाइए नेपाल और इंडिया के पेट्रोल भरावे में 43 रुपया नेपाली के। तो ये इतने दूर के डिफरेंस में 43 रुपया के प्रॉफिट होइए। तो देखियो कते महंगाई भऽ गेलै, युद्ध न रोकि रहल ईरान सब, और है ना पेट्रोल और डीजल के भाव बढ़िया। हम सब ये निवेदन करब कि पेट्रोल के भाव है ना हाल सुना कमाओ कल है ना जनता सबके सहज होतै, और काम करे में हमन सबके डेली 1 लीटर के जरूरत है तो बहुत दिक्कत हो जाए कि पहले जे कमे भाव में हो जाए तो पेट्रोल से अभी ज़्यादा रुपया लगे।